तऽ की हालचाल छै यौ दोस्त। हम आयल छली अपन college, CM college, Chandradhari Mithila Mahavidyalaya, Gangadhar Niketan, Darbhanga, जेकर स्थापना साल 1938 ईस्वी में भेल छल। हम आयल छली अपन आईडी कार्ड लेबऽ के लेल, कियाकि हम 23 नवंबर के आईडी कार्ड के लेल अप्लाई केने छली आ हमर आईडी कार्ड नहि मिलल छल। इएह दुआरे हम आयल छली कॉलेज। अखन कॉलेज में 9 दिसंबर 2024 से 14 दिसंबर 2024 तक आईडी कार्ड वितरण भऽ रहल है। एतबे नहि, आईडी कार्ड सेहो बनि रहल है। अगर अहाँ सबके आईडी कार्ड नहि बनल यऽ तऽ अहाँ बनवा सेहो सकै छी। हम एलहुँ कॉलेज। आ एतबे नहि, अखन कॉलेज में बुझियौ इग्नू पीजी फर्स्ट सेमेस्टर के एग्जाम सेहो चलि रहल है। तऽ विद्यार्थी सब अपन एग्जाम दै लए सेहो आयल छल। कॉलेज में भीड़ छल, एग्जामो दै लए सब स्टूडेंट आयल छल। आ एतबे नहि, आईडीओ कार्ड लै के लेल तऽ कॉलेज में कनि भीड़ छल। तऽ हम अपन घूमे लगली आ हम गेली आईडी कार्ड लै लए। तऽ कहलक हमरा पहिले कि अहाँ साइबर से जाओ, निकलवा के लाओ अपन जे सीरियल नंबर। गेली जखने निकलवाबे लए, साइबर वाला कहलक कि एह, अभी तऽ अहाँके बनि के नहि आयल हन। हमर तऽ भऽ गेल माथा खराब। फेर हियाँ पर पुछली भाई साहब से कि भाई साहब, हमर तऽ नहि बनल हन। कहलक, नहि नहि भाई साहब, अहाँके बनि गेल हन। फेर दोबारा गेली दोसर साइबर के पास तऽ पता चलल कि हमर आईडी कार्ड बनल है। हियाँ पर एली आईडी कार्ड के पास आ ले लो अपन आईडी कार्ड। एतऽ देखियौ, पार्क में सब कोई बैसल यऽ आ सब आराम फरमा रहल यऽ। ठंडा के मौसम छै तऽ सब बुझियौ धूप में एकदम धूप लगा रहल है, रौद लगा रहल है। हमहूँ अपन कनी देर बैसली पार्क में आ वीडियो वगैरह शूट केली। ओहिके बाद आईडी कार्ड लेली आ हम घर चलि एली।